इसके चरणों में हरदम रहूंगी, हो इसके चरणों में हरदम रहूंगी। सुनू ने, हाथ जातू ने, आ हमरे चरण में अहाँ रहबै तभिए अहाँके कल्याणो मिलत। बुझियौ। है ना? तब ने यहाँ के हम हमेशा जे चरण के दबाबैत रहै छी, आँय? किएकि देखियौ, हाथ के मटर फोड़ैत रहै छी का। हाँ, औरत घर के लक्ष्मी होइ छै ना। या। आ लक्ष्मी के चरण में रहै छै तभिए ने ओकरा अन्न धन सब चीज होइ छै घर के। रे लक्ष्मी बहुए के चरण में चारू धाम है, बुझलिए कि नहीं? आ ओना तऽ बाप हमर झंडू बाम है, कोनो काम के नहीं बुढ़वा हमार बाप, बुझलिए? कोनो काम के नहीं। कोई बात नहीं। अरे कभी कभी की होइ छै पता है अहाँके? घर में जे कबारो रहै छै ना तऽ उपयोग में आबि जाइ छै। तऽ अहाँ बाप के कबारे समझ के घर में हम रह देने छी। हाँ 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 कम सही से बात। कम बाहर के काज उदो तऽ कऽ के आनि कऽ दै छै, तब तऽ अहाँके फुर्सत मिले तऽ हमरा पास में रहै छियै। उ रहै है, उ जिंदा छथिन हाँ तऽ घर बथन्ना पर के गोबर नहीं उठाए पड़ै है। हाँ। माल जाल के चोकर सानी नहीं लगाए पड़ै है। सही बात। अरे बाप रे बाप। बुझल। अरे साला, बाप रे तोरा बाप। खोखी कऽ के नहीं आबै है, आँय? छोड़ू ना, हटा ना, कनि दाबू। बुझे के चाहिए तऽ से वो बतिया रहले है। दाबू ना। कहाँ है ना? लाज नहि होइ छौ, लाज कनिकबो नहि होइ छौ। देखै छियै, देखै छियै। आँय? लाज नहि होइ छौ? ऐसा नीक जे छै ने। खबरदार, खबरदार जे हमरा सैट एको बेर देह में हाथ लगेला हम तो। तो तऽ बजबे नहि कर। हाँ, तऽ बजबे नहि करब। नहि बियाह भेल छलै तऽ कते सुनर हमर बेटा मरद छल हँ। जहियासँ बियाह कऽ कऽ तोरा आनलकऽ हँ ने, मुग मेहरा भऽ गेल हमर बेटा। नहीं नहीं हैं? यानी सिया के अगर बहु जाते तऽ लक्ष्मीनिया, अगर बहु के सिया जाइत देलकै तो कथी मोग मेहरा भऽ गेलै? अरे पति पत्नी हम दुनू छियै, जीवन साथी छियै, गाड़ी के दुपहिया छियै, है ना? हाँ। अगर एगो गड़बड़ा जाइ छै तऽ एगो घीच कऽ लऽ जाइ छै। हमरा दुनू पति पत्नी के प्रेम देख कऽ तू बुढ़ौरा जलल नहीं कर, नहीं तऽ हम भूल जेबा कि तू हमर ससुर छो, है ना? हाँ। घर से बेघर कऽ देम हम। ए हे, जाबे हम जीवित जीवित छियै ने ताबे ई सब रिवाज नहि ई चलतै। सब रिवाज। से केना चलते? हाँ। ओकर से अखन जिंदा छियै का। हाँ। ज्यादा लबर लबर करबा, सीधे ठोठी पकड़ के सीधे ललेटी तोड़ देबा सीधे। हाँ। हाँ। बुझला कि ना बुझला? ए, बेटा छा कि कसाई छै? पंगा ने बीच में हाँ। लिया के पंगा। सर जी। आय। अरे छोड़िए ना वो सब बात, हमरा थोड़े दवा दीजिए ना, कन्हा दुख रहा है। सुतिए सुतिए। बाप रे बाप, नहीं नहीं, गाँव में हसारत है तो रे बेटा। अरे दवाई, मरद दवाई। छ, मरद वाला अथी राखना। अरे सुन ना। दबाइए ना, छोड़िए बुढ़वा को बात। मर्द नहीं छी हम। पागल है। अपन बहू के गुलाम छी, बहू के गुलाम। रे की करै छै रे बौआ? बहू के तोहर काज नहि छौ ओ, तोहर प्यार जतौ, बुझली ना? बहू के काज छै पति के सेवा करनाइ, बुझली ना? आ पति के काज छै कमा। हे, तोहर वाला समय नहीं छै बुढ़वा। दिमाग में जे छै ने भूसा कसल से भूसा निकालि है ना। आब कलयुग आयल छै, कलयुग। अरे उसको ठठिया के कलयुग बेलावा ना। में बहू के पैर जतै से मुनसा रहते है ना, आ जब ओह। बहू से पैर जतबै त सीधे घर से बाहर जे निकल बुढ़ंगा ने। दोनों प्राणी मिल के धागा खिंचाई देबा हम। हाँ। हाँ, लबर लबर करे ला बीच में। अरे बात दरअसल में ये है हाँ ना। बहू जी, कहो ना। कि जे श्याम बहू के जो प्रेम देखता है, ये बुढ़वा मुंसा से रहल नहीं जाता है, है ना? कहता है कि पुराना जमाना वाला बात करो, जैसे हमको बाबा दादा करता अरे था। ये सब बात छोड़िए, वैसे हटाइए। थोड़े चलेगा। चलिए, घरे में चल के हमको दवाइएगा। चलिए चलिए, पंखा में चलिए। केहन दिन समय चलि एलै आँय। पहिले के नारी सब जे है पति की के सेवा सोचने करै छलै, छलहुँ? अभी जे है बेटी मर्दाना के सब जे बहू के दीना सेवा ना। करे। बेटा दीह। जा जा। बेटी नहीं दीह। हौ काका। के बौआ। की भला, किया रोड साइड में बैठ के कानि रहल छा, झैक रहल छा? कथी के विपत पड़ला तोरा? बौआ, ई करम जेकर फूटल रहतै से की करतै? घरमे बैस कऽ कनतै? कनैयो के हेतै तऽ कतहु रोडे कातमे, कतहु बाधे बनमे ने कनतै। जा, हमर केहन तऽ बात करम कहै छा। फूटि गेलौ बाबू रे। कते नीक तोरा बेटा मिलल है, कते नीक पुतोहु मिलल है, आँय? आब कथी तोरा करम फूटल है? रे, एहिसँ नीक जे छै ने, हमरा घरमे नहि बेटी जन्मत रह, नहि बेटा जन्मत रह। आ ओ छक्का नहि होइ छै, हा एना एना बाजबा से जे जनम लेत रह तऽ बुझतियै। आ कि जे अर्धनारेश्वरी जे होइ छै से जनम लेलक। ई बेटा अछि बेटा? दूर, ई बेटा नहि है तोर, बेथा है। बेथा भऽ के जनम लेलका। आइ हो, हम सब नहि बेटा छियै? हमरा सबके बहु नहि छै? हम सब कहाँ बहुके हमेशा अत्तरके तेल गत्तरमे लगाबैत रहै छियै, आँय? तोरो सुबह शाम उठै छियै कान, हमर बहु हमर पूजा करै छै, हमर प्यार दबाबै छै, हमर कपड़ा लत्ता धोइ छै, सब कुछ हमर करै छै। आहा। हम ने बहुके करै छियै? रे बाबू, जियौ तोहर माय बाप। आहा हा, केहन संस्कार देलकौ या। संस्कार हमरा नहि देलकै, संस्कार हमरा बहुके देलकै हमर सासु ससुर, बुझलहो? बौआ, की कहियौ, लाज होइए। जाइ छियै ने घरमे, कतहु से एलहुँ सरबा की करै छै तेल लऽ कऽ आ पूरा ओकर टाँगमे तेल लगबैत रहै छै बुझ माथ झाड़ैत रहै छै ढील ताकैत रहै छै एना एना कऽ दबैत रहै छै आइयो देखलियै बौआ कहलियै दुनू प्राणी मिल कऽ तते बेजती केलकौ ठोठ पर हाथ तक हमरा निकालि देलकौ। एक नंबर के मौगी मेहरा भऽ गेला तोहर बेटा मौगी के गुलाम भऽ गेला बुझलह आ ओना नहि होता ओकरा बढ़िआँ से सुधारे पड़ता तभिए ओ सुधरतह सुन बौआ हमरा तऽ ठोठे धऽ लैए तोँ कने जे छै ने तोहर तऽ यार दोस्त लगतौ ने तऽ तोही एक रत्ती ओकरा समझा हम तऽ ओकरा समझेबे करबै कहबे करबै कि हमरा सबके बहू नहि है हम नहि सिया छी अपना बहूके तऽ हम कहाँ ओना करै छी आँय बौआ आ गाँवमे पता है बीमारी पटतै तऽ सब देखले देखते सब सिखले सिखते नहि सब मौगी करतै। कहते अपना सैं के गुलाम बने आँय? नहि करतै कहते हक तऽ हक कहते आँय? मुँह तऽ मुँह आ कहने छलियै रे बौआ बहु एलौ यऽ तऽ बहुके कहलमे ओते नहि रहैया ई नहि कहै छियै जे बहुके कहल नहि कर हँ करी है लेकिन तू मरद छह ने घरवला जकाँ ओकरा पर जुटि अरे बहू के कहल में रहो बहू जे करे जे सामान सब ऐसन फैशन के हाँ, सामान हाँ, हाँ। कमा खटा के दो तब कथी? घर परिवार चलाबो आ कि ओकरा दिन राति तेल मालिश करे से थोड़ी ओकर दिन गुजरतै करतै नून पढ़ि कऽ खुआ देने छै कि की पता नहि बाबूजी एक रत्ती नहि कुटालैया अच्छा ठीक है काका बुझलह हमरा भेटतै तऽ हम तऽ कहिए देबै नहि तऽ तोरा घर पर जाके हम ओकरा बढ़िआँ से हम बेस्ती बेस्ती कऽ देबै ओकरा समझा बुझा देबै लाज होइया निकलैत सौंसे गाममे खुसुर फुसुर भऽ गेलैया बाबू की करबह बाल बच्चा गलती करे है तऽ नहिए बाप पर पड़े न है आँय एक रत्ती समझाइए बौआ अच्छा ठीक है हम समझ हमरा भेटतै तऽ हम समझा देबै बना के रख देलकै ओ ढोला भैया की बात अहाँ केनको लाज धाक शरम नहि होइ छै हँ जाके चुल्लू भरि पानिमे डूब मरा न मोगिया आदमी मोग चुतिया अरे आदमी कहीं कथी के। के शरम आ कथी के लेहाट आँय आहो आ कोनो कुकुरुम करी रे कुकुरुम कुकुरुम करी करते ही छ मरद होके मोगिया गोर दबाबै छ हट तऽ किया ने किया रे उ तऽ हमर बाबू लक्ष्मीनिया भेलै बेचारी जते सेवा करबै बहू के तते नेबा पेबै हाँ मेवा नहीं पे भाग लोग तू तू करे छै पूरा गांव में मेवा पे भाग अरे घर वाली के कर्तव्य बने छै कि घर वाला के चरणों में पड़ के आ घर वाला के गोर दबावे के चाही मगर तू उल्टे कर्म करे छ गोरे वाली के तू गोर दब गोर दबावे हमरा छ घर मन वाली के। खराब होय तऽ बेचारी गोर जाइत दै है का हाँ बुझलियै कि नहि मन बुझलियै? खराब में ओना नहीं ओना किया जतै ए ओना आदमी थोड़े कही देखाइ के है। तू ही सब ना मौगी सबके मन बढ़ा देलक ना तो वएह देखले देखले हमरो घर वाली सीख जेतै आ सब में अथी गाँव में जे जते ना है ना जनाना सब औरत सब, सब सीख जेतै आ सब दीदी आर सीख जेतै तऽ तू नहीं सीखी है अपना बहू के तू गोर नहीं जाती है अरे हम तऽ जिंदगी भर जतैत रहबै का जिंदगी भर ए, सही में तू आओ इंसान वाला इंसान मरद था तो मरद वाला लक्षण राखा मौगी वाला लक्षण नहीं राखा तऽ इंसाने ना छियै रे जबो के सेवा कऽ रहलियै हँ कि शैतान छियै देखक बात वैसे भी कहबै। देखक हम ई नहि कहै छियै कि तू बहू के अथी नहि मानदान कर अगर बीमार पड़े तो ओहिमे तू कुछ काम धंधा कर उ ठीक है मगर घर वाली के तोरा कुछ भेबो नहीं केला बन ठन के एकदम हिरोनी के तरह रहतै घर वाली के तू गोर दबाबै छ हैं बहू के काज में सुख रहे या चाहे दुख रहे सब में हाथ बटाबे के चाही जेना बेचारी भोरे उठे तऽ खाना पीना में हाथ बटा दै छै का हाँ अरे ओकर काम है कर्तव्य है जब तक हम चूल्हा घर में खाना नीप ली बनाना। तब तक बेचारी हमर कनिया धाय से तरकारी चीर दे है का आही रे हम बाप। तरकारी जब तक भूज तक बेचारी आटा धाय सानि ले है का तऽ ई भेलै हाथ बटेनाइ बहू के हेल्प केनाइ भेलै ई हर एकरा- मर्द के ई काम एकरा चाही। हाथ बटना नहीं कहे एकरा मोगिया आदमी कहे मोगचुतिया आदमी कहे मोगी के गुलाम करे वाला कहे है अरे मर्द के मर्द में जन्म लेलका तो मर्द वाला लक्षण रखा सुबह मोगिया उठा हाथी हम। नहा सुना के मुंह हाथ धो के नाश्ता कर के बाजार जा काम धंधा करे तब मर्द कह लेब लेकिन हम नहीं पत्नी तब के अर्धांगिनी किया कहलकै हन अर्धांगिनी किया कहलकै हन उ तऽ आधांग के माल के थैये छै मगर तू गोर दबक तऽ ऐसे की होता हैं लोग नहीं कहै छ तें दुआरे ओकरा हर सुख दुख में हम साथ दै छियै का बेचारी के हेल्प करै छियै का जे ज्यादा भार नहि पड़तै ओकरा तू माथा पर। छक न कुत्ता के पूछ बारहो मास छतो दिन बिल में तोरा रख देता ना तैयो तू सीधा नहीं होभक ओनाहिते के ओकरा पूछ। टेढ़ा रहभक सीधा जा खराब कऽ के ई सब धऽ देलकै या कतऽ गेलियै ये ये ढोलवा के कनिया आइ के छी ये बाहर निकलू तऽ आ ये अहाँ सब कथी करै छियै गाँव घरमे बेमारी पटा कऽ धऽ देलियै हाँ, एहन बात क्या बाजै छै हमरा कोनो टीबी धने कि कैंसर धने या कि लकवा पकड़ के रही है my, कथी हेजा आबि गेलै हन जे गाँव में हम बेमारी पटा देलियै हन अहाँ के घर वाला के बर्तन मिजे के तऽ बर्तन मिजे के अगना घर बाहरे के तऽ अगना घर बाहरब गोर दबावे के तऽ गोर दबावे के आ यहाँ के घर ला के देखला से हमर घर ला भोरे भोरे सुति के उठलक आ हाल हाल हमर गोर दबावे गेलै या एगो बात कहू अहाँ सबके घरे घरे जाके हमर सिया जाइए सिखबै लए जे तू अपना बहू के गोर दबा तऽ अपना बहू के साया साड़ी खींच के तो अपना बहू के बर्तन माजि कऽ दही आ जे अहाँ सब चपरा बात एलहुँ हमरा घर पर आबि कऽ बजबै। अरे हमरा घरे नहीं जाय छै बताबे ला, अहाँ के घर वाला रास्ता पर चल जाय छले, हमर घर खेत से आबै छले आ सबटा बात ओकरा कहलकै जाय घर वाली के कहीं काज करे देलकै या अपने से जो काम काज करिए घर में, घर वाली के गोर दबाई भी घर वाली लक्ष्मी होए। कथी लक्ष्मी होय छै? घर वाली के देह दबाई लक्ष्मी नहीं छै, कुलक्ष्मी के लोक देह दबाबै छै। मर्दाबा के मौगी देह हाथ करै छै, खाना पीना दै छै, कपड़ा लत्ता धोइ छै, अहाँ कि लक्ष्मी मौगी के छी। मर्दाबा धो देतै? नहीं अहाँ लक्ष्मी हाँ? छी तऽ अहाँ सुति कऽ उठू, अहाँ अपना पति के सेवा करू, है ना? हम कुलक्ष्मीए सही, हम अपना पतिए से हम सेवा करब। हमरा अंगना से जाओ, ई भाषण अहाँ अपना से के सुने, अरे अहाँ अपना से के से तो आ लबर लबर हमरा अंगना में नहीं करू बेसी, समझ गेलिए कि ना? अरे हमर मन छी, हमर से छी, हमरा जेना मन है तेना हम अपना घर में रह, हमरा घर के कोई गार्जियन हाँ? तऽ आइ गाँव में रहि कऽ नहि करू, जाउ अच्छा। गाँव से बाहर निकलि अच्छा। कऽ करियौ। नहीं हाँ? नहीं, तो अहाँ के राज पाट छै, अहाँ के से के अर्जल छै, अहाँ से के सब चीज अथी छै, हम चल जाइए गाँव से, अहाँ आबि कऽ सुरखुरु बनबै हमरा घर में। आइये अहाँ अहाँके सुरखुरु बनबै। लाज विचार आइ लाज नहि अहाँके नहि यऽ। पति परमेश्वर होइ छै, ओहि परमेश्वर से अहाँ परमेश्वर। गोर हाथ दबो। ना, आ आ पति कोर तऽ लक्ष्मी फूटि नहि जाय। होय। तोरे कोरी फूटि जे जेतौ, कोर तोरे फूटि जाय, लतबा धऽला, देह हाथ तोरे में। कैंसर धऽला तो। जे जहाँ जहाँ देह दबाबै हाथ तहाँ तहाँ में। दूर जाओ। केहन भऽ गेलै ना। जमा जमा, एकरा देखला से गाँव घर के सब मर्दावा बिगड़ जेतै ढेरे आ बिगड़ सब जेतै। काम काज छोड़ि देतै हाँ। आ मौगी के गोर हाथ दबाबैत हेतै। ये हम्म। ससुर आ बूढ़ सूढ़ तेकरा नहि नीक से खाय पिए ला दै छै, ओहि बुढ़बा के नहि देखभाल करै छै। कहला मे कथी, जेहने बाप होइ छै तेहने ससुर होइ छै। अहाँ ओहि बुढ़बा के दशा करै छियै, ओहि बुढ़बा से झगड़ा करै छै, केहन भऽ गेली? नहीं, नहीं, एगो काम कतऽ ई करू। पाप ओहि रखब? बुढ़बा के हाँ। ओहि बुढ़बा के अहाँ नहि ने जाउ अहाँ अपना ओहिठाम, कियाकि अहाँके ससुर तऽ मरि गेल यऽ, अहाँ ससुर बना कऽ रखब, अहाँ ओहि ससुरके सेवा करबै, भगवान अहाँके नीक घर देत, नीक फेरसँ भर देत, नीक स्वर्गमे जगह देत अहाँके, है ने? हमरा नहि चाही, हम ये। जेहने छी तेहने ठीक छी। कहला मे कथी है, जै अंगना मे बूढ़ नहि छै, जै अंगना मे बच्चा नहि छै।